और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। इंद्रजीत भाई केना है रे, सब ठीक? ओ भैया सब कुछ तो हमर ठीक है, लेकिन तोरा एहन हालत में देखै त हमरा बहुते खुशी मिले है। ओ केना ठीक भ गेल ह तू? की मन हो तोहर जे न ठीक होई हम? भैया केहन बात बोलै छ, तेहन बात नहीं है, हमरा बहुते खुशी मिले तोरा एना देख। जहिया तक भगवान रहे लिख देले हमरा दासा, तहिया तक दासा तक काटि लेलिए बुझले। ई हॉस्पिटल गेली, आई बेर जे हॉस्पिटल से एलियो सब चीज ठीक हो गेल। पागलपन के दौरा मार लागल रहे से चोट पटक सब भैया केना सब कुछ ठीक है? पोठिया सबसे भेंट मुलाकात होई है कि नहीं? कैला ओहि धोखेबाज के नाम लै छै। हम रहली सोचित हमरा घर वाली के मदद करै छै, हमरा घर वाली के दोस्त है, लेकिन उ सार तो एते बक के गुंडा निकलल कि सारा खेल के गुंडा उहे हब। ओ भैया हमरा बुझा कथी तू फेनो कोनो गलत फहमी में जा रहल छ बुझलह। पोठिया एहन नहीं है, तोरा समस्या पड़ल त भाभी के बड़ हेल्प करै छल, उ सब सब बात हमरा जानकारी है। मदद अरे उ सार कैला मदद रहलिए करित न से हमरा से पूछ न तू, हम कहै छी आब कैला ओहि लेल रहलिए हमरा घरवाली के मदद करित। हाँ। जे आइ न काल्हि बम बम के रास्ता से हटा के आ हमरा घरवाली जोरे बियाह कर लेब। पोठिया रहल अपना दाव में लागल, तब सार हमरा सुइया दे के पागल बना देलक। की ए तेहन बात है भैया? हाँ ई साला त महाहरामी निकल है, लेकिन अते बात हम बुझे छलिए ग कि भाभी से प्यार करे छले ग, साथी जका दोस्त जका हेल्प केलक, लेकिन एहन सोच छले त सार के मारला पीटलक नहीं ओकरा। मारबै कि ओहि सार के छठी रात के दूध याद करा देबी। अभी तो हम कनी हॉस्पिटल से आयल छी आ घर में कते उड़ी बिड़ी रहल लागल, सब आब ठीक भेल धीरे धीरे। छोड़बै तऽ न ओकरा, सार के पुलिस केस करबै, जीवन भर जेल कटबी ओकरा। भैया यदि एहन साला खुनिया आदमी है तो ओकरा छोड़ नहीं, जे करऽ पड़तै सब कुछ कर ओकरा लगी। छोड़बै थोड़ी। आ कहलियो अच्छा हो उ हमर मैटर है, ओकरा तऽ देख लेबै, ओकरा जे करे पड़तै से। लेकिन एगो बात कहै छै भैया, आइ तऽ हम चलि जेबै, हमरा तोरा फर्स्ट भेंट है, आइ के बाद हम चलि जेबै। चलि जेबी कहाँ रे? ओ बेंगलोर जाइ छी, ओते हमरा नौकरी लागलै ग। नौकरी लागल तऽ बधाई हो तोरा, नौकरी लागल तऽ खुशी के बात है, जो कहीं कमो फरो बढ़िया से रह। ओनी से अबै छियै जब सब कह के तऽ भोज भात खिएबे करबा। बियाहो कली है, आ ई ना कि बेंगलोरे में बियाह शादी कऽ के रह जाइए, भूल जाइए हमरा सब। हेतै भैया, हम भोज खिएबे, टेंशन केला लै छ। अच्छा ले ठीक है, आइए घरे कभी। हेतै हेतै। चलू ना। हाँ आइए। अत्ते धरपड़ी में कैला हमरा लऽ के एली अहाँ? अहाँ से एकटा हमरा बात करे के छल। हमरा से? हाँ। हाँ तो कहू ना। केना कहू अहाँके? छोड़ू ई बात से, छोड़ू हम नहीं कहब। जे बात लागी हमरा बोलौली ना उ बात कहू, नहीं हिचकिचाउ ना, अहाँ खोल के कहि सकै छी हमरा सब बात। केना कहू अहाँके हम? आ कहब अहाँके हमर बात नहीं राखबै तऽ हमर कोन वैल्यू रही तऽ कोन कदर? यौ जी हम अहाँके बात काटि नहि सकै छी, अहाँ अपना घरमे हमरा जगह देने छी तऽ हम अहाँके बात केना काटि देब? अहाँ एक चुटी कहि के तऽ देखो। कहू कहू ने तऽ। देखो अहाँ हमरा बड़ पसन्द पड़ै छी, अहाँके बोली व्यवहार सब कुछ बड़ मन पड़ै हमरा। कथी? अहाँ से हम बियाह करऽ चाहै छी। ई बात अहाँ सच्चे कहै छी कि अहाँ हमरा से मजाक कऽ रहल छी? ठसकी मतार बाप से बढ़ के नहीं कोनो चीज नहीं होई है, ओकर हम कसम खा के कहै छी हम अहाँके कि अहाँ से हम बियाह करऽ चाहै छी। देखो बियाह करे लागी बड़का बात नहीं छै, लेकिन हमरा एगो चीज के बहुते डर लागि रहल है। ए ठसकी कथी के डर होया कहू ना हमरा। देखो डर तो हमरा कोनो चीज के नहीं लागि रहल है, एकेटा चीज के लगे है, कहाँ अहाँ बड़ घर के बेटा आ कहाँ हम गरीब घर के बेटी। मान के चली बुझली अहाँ हमरा से शादी करब, लेकिन आइ शादी कर लेब आ काल्हि जाके छोड़ देब तऽ हमर कोन इज्जत रहि जेतै? हम ओहन लड़का नहीं छी, अग्नि के साथ फेरा लग अहाँ सबके साथ बियाह करब हम। देखू बिकी ई तऽ हमर किस्मत है कि अहाँ हमरा पसंद केली। चलू अहाँ हमरा से शादी करे ला चाहै छियै ना तऽ हम अहाँके बात नहीं काटि सकै छियै, हमरा मंजूर है। देखू ठसकी अहाँ से हमरा नहीं इहो उम्मीद छै, आइ से अहाँ ई घर के नौकर नहीं, अहाँ हमर कनिया छी, मलकिनी छियै घर के आप, बुझलियै? तोरी के अरे बढ़िया से चल तोरी बैठिए बैठिए। आही रे बा ना तोरी हो के एत फंस गेल छियौ। ए कुत्ता तोरा 20 बेर समझाबै छियौ, तोरा दारू नहीं पी, दारू नहीं पी, एना के तोहर त किडनी खराब भऽ जेतौ रे। हो काका ओ हमर किडनी कति खराब होते ओनो तो हमर जिंदगी खराब भ गेलै। रे पोठिया रे हम बुझै छियै देखने छियै कि प्यार में केहन केहन आदमी बिलट गेलै। रे अभी तू संभल हमर गप मान तू। हो काका हो हम केना के समरू उ हमरा दिमाग में से जइबे नहीं करिए। एगो बात कहै छियै काका हम तोरा बाप जेहन मानै छियै हमरा से कोनो गलती भेल हो तो हमरा माफ कर दा। हम तोरा पर हाथो उठेने छियै लेकिन हमरा छोड़ के तू नहीं जा काका। देखी बउआ बहुत बड़का बात तो बोल ले तू हमरा बाप जी का जे मानै छे हमहू तोरा अपन बेटा जी का मानऽ लगलियो। ठीक छै कोनो बात नहीं शायद भगवान के इहे मंजूर होते। जब तक तोहर हालत ठीक नहीं होतो हम वचन दै छियौ कि घर छोड़ के नहीं जेबौ। हाँ महीने महीने लेकिन ढौआ हमरा पठा दिए कनी घरे। नहीं कोनो बात काका हम तोरा महीने महीने हम तोरा घरे पैसा भेज देब लेकिन हम गोर लाग के कहै छियौ काका बिजली से एक बाजी हमरा बारे में बात कर न वो आप तो हमरा देखू नहीं चाहिए खेनो के बिजली के हमरा मिला दा काका। अच्छा ठीक छै ठीक छै हम आइ ओकरा से हम गप करै छी तू ठीक छै तू टेंशन नहीं ले। लेकिन एगो बात आरो। हाँ काका कह न। तोरा ई दारू छोड़ऽ पड़तौ तोरा दारू छोड़ऽ पड़तौ अगर तू हमरा बाप मानै छै तऽ हमर क्रिया को कि तू दारू नहीं पीबे। काका हम तो क्रिया केना कहियो हम तोरा वचन दै छियो कि आइ दिन के बाद हम कहियो नहीं दारू पीबो दारू में हम हाथों नहीं लगेबो। अच्छा ठीक छै तू घरे रह हम आइ ओकरा से हम गप करबै। होते काका जा। गधे गधे गई गमाई गमाई हे कनिया तोरा सबके नहीं गर्मी लगै छौ हमरा तऽ बर्दाश्त नहीं होइया बजर खसा के कते गर्मी चलि गेलै। दीदी गर्मी के समय छै तऽ गर्मी नहीं लगतै तऽ कथी ठंडा लगत अहाँके? बक गर्मी लगतै तऽ हिसाब से लगतै कि एके बेर एहन चंडलवा गर्मी लगतै हमरा तऽ कुछ नहीं पुराइ गौ। जब बुढ़िया तू तऽ बाते नहीं बुझै छी अभी नहीं गर्मी के दिन है तऽ गर्मी नहीं लगतौ तोरा ठंडा लगता रौदी पड़ गेलै पानि तानि नहीं पड़तौ बुझली ना। तोरा कहै छी 20 बेर के कूलर ल ले मम्मी तऽ तू हमर बात नहीं बुझैत रहै छी। इही गे बुढ़िया दाई बात जे एकर फुराइ है कूलर बोलू ल ले कूलर जे ल लेबै तऽ तोरा और के काम में फुरैतौ आँय आ लाइने पर चलै है कूलर नहीं हम कूलर तुरल लै छी हमरा लेल या इहे कूलर असली कूलर। ये दीदी ई बात सब छोड़ू एगो बात कहू तऽ दीदी अहाँ चमेली बौआ के घर कैले उजारऽ चाहै छियै केना के अहाँ कहलियै जे ओ घरवला के छोड़ि दे तोरा दोसर बियाह करा देबो? केना नहीं कहियै कनिया कह तऽ उ चढ़वा बंगह के पोता दारू पानी नशा गजा पी लै है आ हमरा फूल सन बेटी के राया गरियबैत हम अपना कान से सुनली ओहि दुआरे ई कथी दह है जे खमे वैसे हीरो लड़का एकरा कऽ देबै। अहाँ जे एगो मतारि भऽ कऽ कहै छियै बेटीके सिखाबै छियै ओकरा छोड़ि दू नशा पानी खाइ है तऽ दोसरो जे बियाह कऽ देबै तऽ ओहो जे नशा पानी खाइत तब अहाँ कथी करबै? कए गो बियाह करबै अहाँ अपन बेटीके? बेटीके एते नहि चढ़ाउ ओकरा समझाउ बुझाउ बोल भरोस दू उएह घरमे रहतै। तऽ कथी करियै कथी करियै जे अपना कान में हम सुनैत रहू ई सब आँय अपना कान से सुनली एकरा गारि पड़ैत रहै फूल के चाटी नहीं मारने छी अपना बेटी के कहियो आ उ मचरुआ गारि पड़त हमरा बेटी के। अहें पूछू तऽ चमेली बौआ से ओकरा ला रहऽ के मन छै कि नहीं छै? हाँ गे बेटी कह दे तू बोल ना तोरा ओहि मचरुआ पर रहऽ के मन करियो? गे my नशा नहीं कइने रहै नै तऽ बड़ मानदान करे नशा जे करे नै तो अपना मते गति में नहीं रहै तऽ ओकरा हम कथी कहबै कहि दे तू ही। सुनलियै दीदी चमेली बौआ अहाँके कथी कहलक? भीतरी आत्मा ओकरो कहै है जे है से घरे वाला है दुख तकलीफ दै चाहे कुछो दे घर वाला होइ छै। अहाँ ओकर मतारी छियै ओकरा समझाउ बुझाउ सही रास्ता पर बाप मतारी चलाबै छै बेटा बेटीके ई नहि जे रास्ता गलत छै तऽ छोड़ि दै छियै ओतै सही रास्ता उंगली पकड़ि के देखाबऽ पड़ै छै ओकरा पठा दू बौआके। देखो कनिया अखन नहीं जैतै अखन रहतै ठीक है तू जे कहला तोर बात मान लियो वही मचरुआ के ठीक करबै 6 महीना हमर बेटी नहीं जेतै ओकरा सिद्ध करबै बुझला? ई भेलै बात। आ एगो बात औरो कहू तऽ दीदी हमरा बड़ी देर से ई सवाल चल है मन में। कोन बात? कहली ग दीदी चमेली के भैया का अहाँ या फ्रूटी मिल का बन छे कबाड़ी में रखना रहिए त पठिया उठा के ल गेल रहे। हाँ कनिया ई सही बात है, हम ही रही बउआ के लैने फ्रूटी नहीं धोचियाही ओकरे कहला पर ओकरा पेट के बात लिए के रहे हमर, त जे जे उ कहै से करियै, बुझला। देखियो दीदी अहाँ तो ओकरा बान्हि छेक के रखने रहियै नीक के लागी नै, लेकिन ओकर फायदा पठिया गलत उठा लेलकै। ओकरा कहाँ दुनू एहिजे से उठा के लऽ गेलै आ गलत इंजेक्शन ओकरा लगा देलकै तब पागल भऽ गेल छलै या बौआइ छलैया। देखो कनिया तोहर बात सही छो, मुदा वही धोछिया हवा के जे अपन मकसद में पूरा होय के रहे केहनो के उ सुइया दैये दितै, या सुतल में हो या जेना होय, बुझला। ए भाभी ई बात सब छोड़ो बुझल ना, बीतल बात के ओते नहीं खोदू, जे भेलै से भऽ गेला। कहले गे my हमरा ना पानी पूरी खाय के मन करू, जो ना चौक पर पानी पूरी आनि देना। पानी पूरी खेबे? हां। तू कथी खेबा कनिया से कह? हमरा ओना तो कुछो खाय के नहीं मन करे है, लेकिन ऑमलेट खाय के मन करे है। ऑमलेट? अंडा के ऑमलेट? ठीक छै लेने आबै छी हम। दैया हे ई हम लइए के जाइ छी। ठीक है। हो गई बौआ सुनू ना, कहली भाभी अहाँ के नहीं तो चाउमीन बड़ मन पड़ै छल त ऑमलेट कहली आने ला कैला? पहिने त हमरा ऑमलेट खाय के मन भेलै तैसे। आ कथि कहै छल कहू ता कथि? ठसके हमर नसीब ठीक है कि जहाँ सन के हमारा रानी मिलो। यौ जी अहाँ के किस्मत निमन नहीं, हमर किस्मत निमन है से हमरा अहाँ सन के जीवन साथी मिले। छोड़ू ना, जाओ वहाँ आराम करू, जाओ ना, भरि दिन थाकल अब वहाँ की काम धंधा से। यौ हमरा से ज़्यादा तो अहाँ थाकल पिरायल होबे, कैलाकि अहाँ ऑफिस जाइ छी काम धंधा करै छी, हम तो घरे में रहै छी ना, हमर जे कर्तव्य है से कर दू ना हमरा। ठसके एगो बात पूछू अहाँ से? हे भगवान अहाँ हमरा से डराइ छी कै लागी? अहाँ के जे बात कहै के रहे मुँह पे कहू ना हमरा। छोड़ो ठसके एगो बात पूछू अहाँ से? हमर साथ तो नहीं छोड़बे कहियो नेहा? देखिए हमरा मन में चले के चाही ई बात, लेकिन अहें के मन में चले। यौ जी हम अहाँ के सब दिन देवता के तरफ पूजब, बुझली ना, एहन भरम में अहाँ नहीं रहू कि हम अहाँ के छोड़ के जाब कहियो, बुझली ना। ठसके I love you. I love you too. अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।